बढ़िया बनाओ स्पेशल चाय। अठ पेथल नहीं, मलाई मार के। हाँ तो वह मलाई मलाई मार का स्पेशल बात बराबरे पड़ली, बुझलिए ना? हाँ। आ हमरा हाथ में चाय के बनवा के जादू है, पीबे एक बेर ना तो जीवन में नहीं भूलबे। वह नाम सुन के तो एलू या। हाँ जाओ जाओ बैठू, बना के नाना आबै छी, जाओ। हाँ आता आता। चल चल पार्टनर चल। चलो। ए कनी चीनी बेथी नहीं ए, देबै। जाओ ना। चीनी कम देबै। हाँ दूध के जरा के ठोर में ठोर सटती तेहन बना दे छै, जाओ चुपचाप बैठो। चाय पत्तियो कम चाय देबै। पत्ती कनी ए, कम। जाओ ना, हाँ, पानि कनी बेसी दऽ देबै। दूध कनी कम देबै। हाँ पानि बेसी देबै। गे दीदी ई तऽ बुझाय माथा चाटल छै ले ले, बेकारे घुस देले। हम रहती ना तऽ नीक घुस दीती। देखी कथी सब ऑर्डर लेती ओतऽ, जो देखियो हम ताले बनबै छी। ठीक है बना तू, हम ऑर्डर लऽ कऽ आबै छी। जो एहि बजर खसुआ सबके फैला नहीं हमरा से पड़ल, एहन का फैला पारबी ना से बाद में ओकरा सबके पता चल। ए ताय वाली कथी भेल यौ? 3 गो तालो मलाई मार के। और पूरा कुछो? मलाई मार के। और कुछो? और कथी? और नहीं कुछो, अखनी चाय दियो पहले तीनों पार्टनर। हाँ ते सब पहले पानी दिए ना, ठंडा ठंडा पानी जेते तब ना ऊपर से गरम चाय नीक लगते। पानी दियो, पानी। अच्छा पानी चाहिए, रुको आइन दै छी। अरे लुच ना, तू तो बदबलाई करे चली ले। आ पतो देतो केहन तब ना। ए चाय दुकान फेमस छै पूरा। फेमस? हाँ, फेमस चाय वाली। अरे लुच ना, फेमस के गला कह देले। फेमस था नहीं छौ से तोरा। दूर तेली में मैट्रिक में 3 बेर फेल भेलिए। तब कतऽ से? लिअ पानि पी लिअ, चाय लऽ कऽ अबै छी। बाप रे। हाँ। आ चाय पहिने टा वाला नाइन कऽ देब से गप नहि। चाय? नहि। एहि दुकाने के नाम छै फेमस चाय भंडार। तब चाय मिले छै एकदम माटि के बर्तन में, स्पेशल चाय। माटि के बर्तन में चाय हम पीबा? हम सब दिन थीथा वाला में पिए छलियै। माटि के मगर बर्तन में चाय पीला से बढ़िया होइ छै। ठेनी कहता है। हाँ। बाप गो। आ माटि जो घरे आ जेतौ ओहिमे चाय ला तऽ पिया देतौ तब। ए, हाँ, तब? पकलाहा माटि के बर्तन रहै छै। ए पका के तब दै छै। हाँ। ए, हम तऽ कहलियै ना। ए माटि में पकलाहा रहै छै तखनिए किया ने चाय पका के ओहिमे धए दै छै। आब तोरा के समझेतौ पार्टनर, उ जे छै पहिले बनबै छै कुम्हार सब, ओकरा पकबै छै तब चाय दोकान पर आबै छै। तब आबै छै। ओहिमे जे चाय दै छै तऽ स्वादिष्ट चाय होइ छै। ले हम कहियो ने पीने पियले, आइ जे हम पीबै। हम कहिया पीबै? ए कतऽ गेलियै? लाउ ने चाय। ए ताय वाली चाय पिएबै कि चल जाब? बड़ा लेट लेकिन लगबै कते छै। हल्ला करबै, आबिते छियै ना, बनै लए टाइम लगै छै ना। ई केहन चाय स्पेशल? एकदम स्पेशल। मलाई मारल छै? पी के तऽ देखू। हालो तोली में ई तऽ हमरा बुझा छौ कि थीता वाला गिलास के दिया देतियो ई। शीशा वाला दिया। हाँ तऽ शीशा वाला गिलास का दियाद नहीं, ओकर बड़का बाबू छियै। बड़का बाबू? हाँ, जहिया शीशा वाला गिलास जन्मलो न रहे तहिए के छियै ई। बुझली पार्टनर? बुझ तऽ गेलियो, लेकिन पहिने एक फूक पिए छौ तब ना। एक नहीं। और कुछ चाहिए अहाँ सबका? बिस्कुट। आ बिस्कुट। अच्छा बिस्कुट लेबै? नहीं ये बिस्कुट तो कूद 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 कूद। बिस्कुट दियो बिस्कुट। गुबाब गुबाब। पकड़े वाला कहाँ से? है पार्टनर? ए दुनू हाथ से पकड़ने रे, भरि पाँच के पकड़ने रे। चाय पार्टनर बढ़िया। केहन बुझेलो चाय? बाप दनम एहन चाय नहीं पीने रहियो। हेलो तब तू कहै छली शीशा कि गिलास के ई बापे छियै ई। कोथी बैलेंस पर जे तू कहै छली। जल्दी पीनन तन वो माटि के बर्तन वो पिया। चाय भंडार। नहीं पीते रे बाप दनम चाय पीने थी। एक खा थी आल बाप रे बाप कते नीक दोकानदार छै ने। आओ बैठ जाओ ओतऽ। अहाँ पी के पहिले टेस्ट कर के देखू केहन लगै छै। देखियौ ई गिलास गिलास नहीं रे, कप। कप। ए कप नहीं, माटि के कप। माटि के चाय वाला बर्तन बड़ी स्वादिष्ट लगे छै। देखी ठीठा वाला गिलास में जे चाय पीबी तऽ थीथा वाला गिलास कले को क्या जाइ छै। रे रुसना पीली तू एको बेर। पार्टनर, ई दोकान के नाम की छियै? अरे दोकान के फेमस चाय दुकान बैरेज के बगल में, कोसी पुला के बगल में। ए कम का खोना, कोसी पुला के बगल में। खाय ले यहाँ दे सब खेबै बात नहि तऽ करू, कथी हम जाइ करबै? छियै। देखी, अहाँ दोकान के एते प्रचार प्रसार करै छियै तब अहाँ जाइ छियै। अखन जे रे लुथना, कहा ने तू कहे कहन। अखन जे नया नया पियो फेको कप चलल छौ, ओहिमे चाय नहि पिया। ओहिमे जे चाय देबही ने, ओहिमे केमिकल रहै छै, केना ने केना महकैत रहै छै। ओहिसँ बाप रे। बीमारी होइ छै। उ पियो फेको तऽ पी के फेंक दै छियै। हाँ। ई पी लेबै संग में लाल नहि आकर नाम जे पियो फोरो, पी ले फोड़ दही। छोड़िए देबै। हाँ। नहीं होइ ले छै पियो फेको। हे भगवान, थोप थोप पहिने चाय वाला दोकान खोल दिया, हमरा आबै में दिक्कत नहीं हेतै। 100 ठर नहि भेटतो ई चाय। सख्त नहीं भेटता। हाँ। हम तो लावलियो किया इतना कोसी बैरेज पर। मगर समय बहुत दूर आयल छियै ने, तब ने मिललै है। भगवान हमरा महीना में 3 बेर आवे के मौका दिया कि ले पार्टनर। मत का चाय वाला मजा आबि गेलो। चाय लेकिन स्पेशल रहो पार्टनर ना। यौ, हिसाब पर अहाँ सबके 150 भेल, चलू पैसा निकालू। 150? हाँ। केना? की कहै छौ पार्टनर? 40 रुपया। चाय पी लियै 3 गो 150 के आ रुपया भेलै 150। 40 रुपया गिलास चाय का आ 30 रुपया का कथी बिस्कुट के आते छलै। हल्ला होय है? हल्ला कहाँ भेलै? छोल गुल भेलै, छोल गुल। अहाँ दोकान के छोड़ के गुड़ छियै? भेलै। मैनेजर। हम मैनेजर छियै। आउ बाप। मैनेजर। अरे मैनेजर छियै कि मालिक? अहाँ लुपैये ने लेबै। नहि, मैनेजर छियै ने, मालिक छियै, मालिकान छियै। अरे मियाँ गे मियाँ, बुझि गेलियै, मलकाइन छै तऽ तो कते रेट बाप बेच गो। जमा बना के 150 रुपया लाउ फटाफट, जाओ एहिसँ। 150 केना भेलै? 150 केना भेलै? 40 रुपया देलियै, 3 कप चाय हेबा हाँ। आ 20 रुपया के बिस्कुट हेबा। 30 रुपया के बिस्कुट छलै। 30 रुपया के बिस्कुट हेबा, पानी के बोतल हेबा। 40 30। अरे 40 30 20 छोड़ि दे ने गो बाप, कते भेलौ? 150। 150 के केना 150 दए देबै? हाँ, केना नहि देबियै? नहि देबी तऽ पिए चल। अब ओकर हिसाब करै लए कहै छौ 150। ए लुपैया। पैसा दे तब, ए, नहि तऽ नहि रुक देबो। रुक, दुनू तीनू रुक, एक लबाद नहि बाजबी, जे कहबू ताहिमे हाँ हाँ करबिही। तोरा हाँ, दोकान हाँ। कस्टमर के मोबाइले छिनै छै? हाँ, पैसा नहि देबी तऽ मोबाइल- छिनबे करब। ए, अरे, दै छौ पैसा। लुपैया चाय मोबाइल पिए काल में की कहलही? पैसा ला। मलाई मार के लाब। अभी तक कथी एटीट्यूड देखबै छी? पैसा नहीं ए है। पैसा कोनो नहि जाले। चाय पिए पैसा लियो तऽ कहली फेमस चाय भंडार। 50 रुपया और मलाई निकाल। मारि के मिलै छै। ई पकड़ ला। मलाई मार के पैसा नहि देबी पकड़ा ना? जे, पहिले दै पैसा छियै ने निकालू। भाई। जल्दी ला, ए, दही ना 50 रुपया दिया यार। दै ने पार्टनर। ले ना 100 लुपैया। रुपया में नहि मानै छै, 100 रुपया नहि लेने सुन ना राखना गई, होता। सुन, की करबी? अते किच किच नहीं कर, देखे के झर। ए लुपैया के पूछे छै। दोसर दिन आबि के नहि देलही ना तऽ दुनू के हम झोटा नोच लेबो खुंटा के, से बात बुझली? दोसर दिन से चाय पिए ला अतै अयबै। चुप करी का, दोसर दिन से आते अभी तोर बाऊ के लगा ली चाय दुकान। आय, नहि बाप, नहि बाप। नहीं। चल पार्टनर, काल्हि से। ले ले। तू ओते की बात ने छी? ले लूटना, तोरा कहने लो एटीएम ले के आए, तुरंत निकाल के देतिए ना। ATM त तू बड़ बुधिया छे, त एटीएम होते स्कैन कर, चल दुकान ले स्कैन करिए। आज केना छौ तोरा दुकान? चल, हाँ। हां। ले ई थथुल वाला मोबाइल आना, पाछू में लाग ना। ले ले छै मोबाइल। गोल खर्च लगाई में देना रे, टक में। देखाबी तऽ की करतै? हाँ। हां, ससुर वाला मोबाइल आ लोग के फ्री के दुकान है जे हम 4 लाख रुपया लगा के घर बना के दुकान खोलने छी त। ए एगो गप पैसा कह। कहाँ दै छियौ? त पैसा ला ना, 50 रुपया ना, ला ना। पैसा लाबू ना। आ तू सब बेसी नमहरी निकल, जल्दी से जल्दी दुकान से बाहर निकल, दोसर कस्टमर एते। नहि निकलबो तऽ की करबी? आ नहीं निकलबो त की कर लेब ई से तऽ तू बड़का बुझि आइ जेबही। छी। हाँ, की करबी देखा। अले अले। जल्दी से हमरा दीदी के हाथ में छी, तू से हम रह अले, लला ने, लला ने। चीर फाड़ देने रहती सबके। ए शांत हो ने, कते हल्ला करै? अरे लाला नहीं कल शांत ला, देखी आय मंगल मंगल 9 दिन आ बुध बुध 13 दिन आ थुकर थुकर 18 दिन, हम ओहि दिन आइबो तोला पैसा फेन दे देबो। देबो। नहीं जे दियालो ना त 18 दिन आ 13 दिन आ 12 दिन करा देब झुलफी वाला छोरा से, बुझली? ए ब्याज जोड़ के देबो। हां, जोड़ के दी। आंगुर नहीं देखा, आंगुर तोहू काट नहि लेबो। देखा। हाँ, भेल ले। अरे पाँच नल तू बैठ ना। देख देख, तू निकल त मैनेजर छै कि कथी छै ई दोकान? अरे कोई बात नहीं। चल जल्दी बाहर निकल। हट। बाहर निकल, वही ए निकल दिया। कस्टमर जे है छै गला। भगवान है, से बात बुझ लही। तोरा संगन कस्टमर के हम भगवान ने मारै छियै, लात मार के बाहर फेंके छियै। हमरो के चल ए! जेबो सब ठर कहबो जे एक दुकान में हाँ, चले। तोरा कहने कथि के कौआ के सर अपने बेंग नहीं मर जाय है। देखियो पार्टनर अपनो कौआ छै। ए तो लऽ कऽ बात नहि बुझै छी, उचिते कहै छै, ए बुझली? छोड़ उतार ना जल्दी। ए करे जाय छै ना दियौ। तुरंत इज्जत नहि दै छै कस्टमर। अरे ई कस्टमर क्या घिचते नहीं छै तोरा दोकान में। सन सन कस्टमर के हमरा चुटकी ने हटा के फेंक दै छी। चल बाहर निकल जल्दी। ए इज्जत तो बहुते केलको, मला मारि के देलको। हम गिलास राखि लै छियौ धोकली मे ग। राखि ले, राखि ले एकटा सब राखि ले ना। आरो पानि तऽ फेन भेटतै कि नहि भेटतै? गौ बा।